जनकपुर धाम में जारी Janakpurdham mayor cup T20 cricket प्रतियोगिता 2079 अंतर्गत शनि दिन तेसर दिन के खेल में हेटौड़ा आ जनकपुरधाम विजय भेल अछि। शनि दिन के पहिल खेल में हेटौड़ा रौतहट के 5 विकेट से पराजित केला पर दोसर खेल में सिरहा के 10 विकेट से पराजित करैत जनकपुरधाम विजय मात्र नहि भेल, पहिल बेर सेमीफाइनल में पहुंचय वाला टीम समेत बनल। जनकपुरधाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 14 रजौली स्थित प्रस्तावित श्री राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला में भेल पहिल खेल में हेटौड़ा रौतहट के 5 विकेट से पराजित केलक। रौतहट 3 109 रन के लक्ष्य हेटौड़ा 16 ओवर 1 बॉल में 5 विकेट गुमाबैत पूरा केने छल। हेटौड़ा के सहज जीत दियाबक गौरव खड़का अभिजीत 51 रन के अर्धशतकीय पारी खेलने छलनि त हेटौड़ा के लेल सुमन सुनार 13 आ राम नरेश गिरी 10 रन के योगदान देलनि। रौतहट के बॉलिंग में आशिक शाह आ संजय शाह 2-2 तथा धर्मेंद्र शाह 1 विकेट लेने छलनि। एहिसँ पहिने बैटिंग केने रौतहट अरविंद चौधरी के 36 आ धर्मेंद्र शाह के 27 रन के योगदान से निर्धारित 20 ओवर में 9 विकेट के क्षति में 108 रन के स्कोर खार केने छल। रौतहट के सस्ते में समेट शुभ कंसकार आ राम नरेश गिरी 3-3 विकेट लेने छलनि। तहिना असीम श्रेष्ठ आ विशाल फुयाल 1-1 विकेट लेने छलनि। शनि दिन के दोसर खेल में सिरहा के 10 विकेट से सहज रूप से पराजित करैत जनकपुरधाम सेमीफाइनल में प्रवेश केलक अछि। दूटा खेल लगातार जीतैत जनकपुरधाम सेमीफाइनल में प्रवेश करय वाला पहिल टीम बनल अछि। पहिल खेल में महोत्तरी के पराजित केने जनकपुर लगातार दोसर जीत निकालैत सेमीफाइनल में प्रवेश केलक। सिरहा देने 84 रन के छोट लक्ष्य जनकपुरधाम के खिलाड़ी बिना कोनो विकेट के क्षति में ओपनर्स दुनू बैट्समैन पूरा केने छल। जनकपुरधाम के लेल हरिशंकर शाह 36 आ मयन यादव 30 रन के अभिजीत फारी खेलने छलनि। शाह जनकपुरधाम टीम के कप्तान सेहो छथि। ऐसा पहिले बैटिंग केने सिरहा के खिलाड़ी जनकपुरधाम के बॉलर समक्ष टिक नहीं सकल। सिरहा के लेल शैलेंद्र शाह 17, राकेश कामत 16, कृष्ण शाह 12, अशोक यादव 11 रन मात्रे बनाब सकल। सिरहा के सस्ते में समेट के क्रम में कृष्ण कार्की आ विशाल सुसलिंग 4-4 विकेट लेने छलनि त आकाश रॉय 2 विकेट लेने छलनि। जनकपुरधाम प्रतियोगिता में लगातार दोसर जीत निकालैत सेमीफाइनल में सुरक्षित भऽ गेल अछि। प्रतियोगिताक चारिम दिन रवि दिन भोर में 9 बजे सँ 12 आ रौतहट बीच पहिल तथा दोपहर 1:40 बजे सँ सरलाही आ परसा बीच दोसर खेल होयबाक आयोजक जनौलक अछि। जनकपुरधाम के वार्ड नंबर 14 रजौल स्थित प्रस्तावित धनुष आकार के श्री राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला निर्माण के लेल प्रचार प्रसार कर आ जनकपुरधाम के क्रिकेट विरासत फिर्ता कर समेत प्रतियोगिता भूमिका निर्वाह करबाक क्रिकेट अभियंता सब आ खेल प्रेमी सब बता रहल अछि।